नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि अहाँ सबके हमर चैनलमे। आइ छै मंगलवार, आइसँ ऑफिस फेर खुजि गेलैए, तऽ ओकर सब तैयारी उयारी भऽ गेलै, खाना पीना सब सब बना लेलियै। आइ भी हमर हाउस हेल्पर जे छथिन से नहि एलखिन हेँ। आब सही की बहाना भगवान जाने। आइ तऽ मौसम भी बढ़िआँ छै, तऽ सबटा काज ताज रहै, कनि मनि बर्तन उर्तन से सब रहै, ओ सब रहै। ओकर बाद बौआ भी तैयार उयार भऽ कऽ अपन नहा सोना कऽ चलि गेलखिन हेँ दादी हाउस नाश्ता उस्ता कऽ कऽ। तऽ देखलहुँ अहाँ सब, काल्हि हम अपन ससुरजी आओर सासु माँके 42nd anniversary मनेलियै हमसभ सब आदमी मिलकऽ। तऽ हम जखन 2020मे भोपालसँ ट्रांसफर भऽ कऽ आयल रहियै, ओहू साल हुनकर अहिना मनेने रहियै बढ़िआँसँ। अपनेसँ हम अपनेसँ खाना पीना सब किछु बनेने रहियै। काल्हि तऽ खैर एकादशी रहै, तऽ काल्हि खाना पीना खाइके नहि रहै। बढ़िआँ तरीकासँ सेलिब्रेट केने रहियै। आब हम एहि साल जा रहल छी कि अगिला साल जा रहल छी, से तऽ हमरा नहि पता यऽ, ओ तऽ भगवाने जानथि। तऽ हम अहू साल जे छै से खूब बढ़िआँसँ केलियै यऽ। आइडिया हमर छलैए, लेकिन सभकिछु हमर हसबैंड केलखिन हेँ। तऽ सभकिछु बहुत बढ़िआँसँ भऽ गेलै। खाली मनमे ई चीज रहि गेल कि एकादशी नहि रहितै तऽ आओर बेसी बढ़िआँसँ होइतै, आओर कनि सभकिछु बहुत बढ़िआँसँ होइतै। लेकिन आब की कऽ सकै छियै, जे भेलै से भेलै। तऽ हम तैयार भऽ गेलियै ऑफिस जाय लए। अखन की छै, आइ ऑफिसके सीन ई छै कि ऑफिसमे हमर ब्रांच हेड जे छथिन, हुनकर वाइफके ट्रांसफर भऽ गेलै। हम बतेने रही अहाँ सबके कि हमर सबके बैंकमे ट्रांसफरके कनि अखन चलि रहल छै दौर। तऽ हुनकर वाइफके ट्रांसफर भऽ गेल छै बड़ौदा, तऽ ओ अपन वाइफके लऽ कऽ गेल छथिन बड़ौदा छोड़ै लए। तऽ आइ ब्रांच हेड नहि अवेलेबल रहथिन, तऽ ब्रांच हेडके एब्सेंसमे ज्वाइंट मैनेजर हम छियै, तऽ सारा जिम्मेदारी हमरे ऊपर छै ब्रांचके, केना की हेतै नहि हेतै। ट्रांसफरवला सबटा सुनिकऽ मूड कनि खराब भऽ गेल रहए, तऽ कनि हमसब गेल छलहुँ हेँ बाहर, कनि घुमि फिर लेलहुँ, तऽ कनि मूड कनि फ्रेश लागल। गेल छलहुँ एक्चुअली किछु दोसर काज, लेकिन भऽ नहि पायल। मार्केटसँ कनि कनि काज कऽ कऽ आबि गेलियै। किछु काज नहि भेलै, झूठेके समय बर्बाद भेलै आओर किछु नहि। आबि कऽ अपन वापस रूपमे फेरसँ आबि गेलहुँ। एहिठमन हम प्याज काटै लए बैसलहुँ हँ। देखियौ, बहुत सारा प्याज लऽ कऽ आइ किछु बनि रहल छै नॉनवेज, घरमे सबके पसन्दसँ, तऽ ओकरे काटैके तैयारी कऽ रहल छी। खाना बनबै वाली कखन एती नहि एती, ओ आनि कऽ राखि देने रहथिन 5:30 बजे, तऽ बेसी काल राखबै तऽ खराब भऽ जेतै। ताहि दुआरे हम अपने शुरू कऽ दै छी, ओ अपन एती तऽ रोटी भात बनेतै। हम अहाँ सबके बतेने रही कि खाना बनबै वालीके लेट भऽ जाइ छै अकेला आबैमे, तऽ मटन खराब भऽ जैतै। मटन बनि रहल छै, तऽ हम एकरा चढ़ा देलियै हँ सबकिछु मिला उला कऽ, अपनेसँ प्याज व्याज काटि कऽ। देखियौ, बनि रहल है। आब जखन ओ एती तऽ अपन रोटी भात सब बनेती, ताबे हम बैसल रहितहुँ। देखियौ, बाहरके मौसम आइ बहुत बढ़िआँ छै। भगवानके दयासँ खूब बढ़िआँ हवा छै, पानि तानिके से भी आसार छै। तऽ चलू, आइके वीडियो एतै खतम करै छी। फेर भेट अहाँ सबसँ काल्हि हैत, ताबे तकके लिए नमस्कार।